नमस्कार समस्त मिथिलावासीके, हम राहुल मिश्रा गोर लागै छी, प्रणाम करै छी। आओर अपने सबसँ इएह उम्मीद रहै कि हर वक्त हम किछु ने किछु नया लऽ कऽ आबै छी, या फेर ओ मिथिला मैथिलसँ जुड़ल हुए या फिर महाराष्ट्रसँ जुड़ल हुए, अपने सबके बीचमे लऽ कऽ आबैत रहै छी। आओर आइ हमर भाग्य एहन कि आइ सौभाग्यसँ आइ हम मिथिला मिलन समारोह कल्याणमे आयल छलहुँ, जाहिमे कि अगर मिथिलाञ्चलके बात करी तऽ ओ अपन मिथिलामे स्टार्टिंग जे कहै छै ने नीव, जाहि चीजके कोनो भी काजके कयल जाइ छै तऽ ओकरा नीव जते मजबूत होइ छै ओतबे ऊपर मजबूती होइ छै। तऽ सेम कहीं ने कहीं ओसब मिथिलामे एक सङ्गीतके एहन नीव मने शुरुआत केलखिन, जाहिठामसँ कि अगर हम बात करी तऽ मिथिला मैथिल आइ जहाँ तक भी अगर आगू बढ़ैत छै तऽ सब हुनकर सबके एकटा देन छनि। या फिर ओ आइसँ अगर हम बात करी आइसँ 15 साल 20 साल 25 साल 30 साल पहिलेके, तऽ हुनकर हर अगर घर घरके बात करी तऽ ओहि टाइममे हमसब कैसेटमे गाना सुनै छलियनि हिनकर। आओर आइ अपना आपके बहुत भाग्यशाली समझै छी कि आइ हुनका साथमे हमसब एहिठाम बैसिकऽ आइ हुनकासँ रूबरू एक साक्षात्कार लऽ रहल छी, कि आइ हिनका लग आबिकऽ हमरा बहुत अपना आपके गौरवान्वित भऽ रहल छी। तऽ आउ डायरेक्ट हम हिनकर नाम नहि लैत डायरेक्ट हम अपने सबसँ रूबरू कराबऽ चाहब आइ मिथिलाञ्चलके ओ चेहरा जेकि हर जगह कहीं ने कहीं एक अपन अलग पहचान बनेने छथिन। तऽ भाइजी सबसँ पहिने तऽ अपने एंकर राहुल मिश्रा चैनलमे स्वागत अइ। बहुत बहुत आभार। आओर एंकर राहुल मिश्रा जे यूट्यूब पर चैनल अछि, देखनिहार समस्त श्रोताके हम राम बाबू झा प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। आओर एंकर राहुल मिश्रा चैनलके माध्यमसँ सबके हार्दिक अभिनन्दन आओर स्वागत करै छी, सङ्गे सङ्ग अपनेके सेहो। तऽ सबसँ पहिले तऽ भाइजी अपनेसँ एक बात पूछऽ चाहब इधर कि हमसब बचपनमे छलियै तखन अहाँ सबके गीत ओ जे एम्पलीफायर आबै छलै ओ कैसेट ओहिमे हमसब सुनै छलियै। आओर अखनो तक याद अइ कि सरस्वती पूजामे स्पेशली कऽ कऽ भाइजीके गाना बहुत अथी रहै छलनि। तऽ हम चाहब कि भाइजी अहाँके जे सङ्गीत क्षेत्रक शुरुआत भेलै ओ इधर के वही आइ तऽ इहो छै कि मोबाइल छै, यूट्यूब छै, हर चीज छै, लेकिन ओहि टाइममे हमरा नहि अन्दाज लागै छलै कि फैमिलीसँ भी एते सपोर्ट मिलै छलै कि नहि अहाँ कलाकार बनि जाउ, अहाँ सिंगर बनि जाउ। तऽ अहाँके जे स्टार्टिंग रहलै ओ कोन हिसाबसँ आओर कोन तरीके शुरुआत भेलै अहाँके सङ्गीत लाइनक? देखू, हमर जे सङ्गीतके शुरुआत भेलै ओ गाँव घरमे जेना कीर्तन होइ छलै, पहिले प्रत्येक गाँवमे कीर्तन मण्डली रहै छलै हँ, आओर जिनका जेना गाबऽ आबै छलनि तऽ गाबै छलखिन। तऽ ओहिए हमहूँ सब कीर्तन मण्डलीमे गाबैत गाबैत तऽ धीरे धीरे जे छै से गाँवे गाँवे जाय लगलहुँ। कोनो सत्यनारायण भगवानके पूजा होइ छलै तऽ पहिले अक्सर पूजा होइ छलै ताहिमे कनियो काल लए लोक गीत गाबिते छलै, तऽ ओहि सबमे गाबऽ लगलहुँ। एनाही करैत करैत पहचान बनऽ लगलै, फेर शादी विवाह मूड़न एहि सबमे जाय लगलहुँ। तऽ ओकरा धीरे धीरे ओकरा प्रोफेशनल जकरा कहै छियै तऽ व्यावसायिक ओकरा बनेलियै। आओर कोनो ई नहि जे दबाव कऽ कऽ, लेकिन धीरे धीरे जे छै से अपन पहचान मिथिलामे बनैत गेलै आओर एखन तक अपन स्ट्रगल कैए रहल छी। आओर सभक समस्त मिथिलावासीके बहुत हमरा पर आशीर्वाद छनि, हमरा बहुत सपोर्ट भेटल यऽ। तऽ जेनाकि भाइजीके देखलियै। आओर भाइजी किछु एक बात आओर, जेनाकि अहाँके सबसँ पहिल जे कैसेट छलै, सबसँ पहिल गीत रहै, ओ गीत कोन छलै? तऽ हम चाहब कि कनि अपने हमर जे जते भी यूट्यूबके देखनिहार छथिन हुनका बताबऽके कष्ट करबै। देखियौ, पहिल जे हमर ऑडियो कैसेट बनलै तऽ ऑडियो कैसेट जे छै से 98 ईस्वीमे से बनलै नीलम कैसेट। जे नीलम कैसेट अनेको कलाकारके, मिथिलाके कलाकारके अपन एकटा पहचान मुकाम देने छथिन। श्री कृष्ण कुमार चौधरी जी जे मानल अपना इंडियामे हुनकर कैसेट कम्पनी रहै नीलम कम्पनी, ओहिमे मिथिलाके कलाकारके बहुत प्रोत्साहन ओ केलखिन, ताहिमे हमहूँ सब छी। तऽ पहिल हमर आयल पैजनिया कैसेट, दोसर जे भक्तिमय वातावरण ओहि सब समयमे बनलै, हमरासँ पहिनहियो बहुत कैसेट सब आयल रहै जे काफी चललै। तऽ हमर जहन दुर्गा वन्दना एलै तऽ ओहो एकटा अपन एकटा हमरा नया पहचान दिएलक दुर्गा वन्दना कैसेट। अखन हाल फिलहालमे अहाँके कोनो एहन गीत जेकि मिथिला मैथिलमे एकदम धूम मचेने अछि? देखियौ, किछु एहन होइ छै जे दिन रातिमे एके दिनमे लोक स्टार बनि जाइ छै, एहनो गीत आबै छै। बराबर। तऽ हमर गीत कोनो एहन नहि छै जे एके दिनमे दुधुआके चलि गेलै लहक चाक आ वाला लहक नहि। चाक वाला। लेकिन लहक चाक वाला छै, लेकिन हमरा सबके एहन छै जे हमरा तऽ बहुत हिसाबसँ गाबऽ पड़ैए, कारण जे जाहि दिनसँ गाबै छियै तऽ लगभग 35 वर्ष मानल जाय तऽ हम ओहि गाबै छी आ गाँवे गाँवे घुमिकऽ अपन पहचान मुकाम पहिलेहे कहलहुँ जे बनेने छी, तऽ हमरा तऽ सब किछु देखऽ पड़ैए। अगर हम कोनो अभद्र गेबै जे एके दिनमे खूब धुधुआके बाजि जेतै आ लोक कहतै फल्लाँ गेलकै, तेहन तरहक गीत हमरा नहि छै। अगर लोकगीत छै तऽ ओ अहाँके चलऽवला छै, लोक परिवारमे सुनि सकैए। आब हमसब की उखड़ल गीत गेबै? बराबर। मतलब भाइजीके जेना कहनाम छै, आओर जेनाकि एकटा इंटरव्यूमे माधव भाइजी भी एकटा कहने छथिन कि जते भी कलाकार जेना जेना हुनकर एहि इंडस्ट्रीमे या फिर ओना हुनकर एज बढ़ै छनि, तऽ ओहि हिसाबसँ एक कलाकारके अन्दर स्थिरता अबै छै। तऽ अहाँ सबके अन्दरमे तऽ ओ बाते नहि कहि सकै छियै, ओ तऽ स्टार्टिंगसँ ही हमरा सबके देखऽके कहीं ने कहीं मिल रहल अइ। आओर एकटा हम अपने सबसँ इधर कि सबगोटे तऽ आइ तक अहाँ सबके प्रोफेशनली देखैत एलखिन हँ, स्टेजके माध्यमसँ होइ या फिर कोनो भी अथीके माध्यमसँ, तऽ हम चाहब कि अहाँके कोनो एहन इन्सिडेन्ट जेकि अहाँके लाइफमे एहन भेल होइ जाहिठाम कि अहाँ प्रोग्राम करऽ गेल होइए आओर ओहिठाम हुनका पता नहि होइ कि राम बाबू झा इएह छथिन, एहन कोनो? नहि, एहन तऽ बहुत जगह भेल छै, बहुत जगह भेल छै जे हमसब तऽ गेल छी कार्यक्रम करै लए, तऽ जतऽ प्रचार प्रसार कऽ के होइ छै ओतऽ तऽ सब बुझै छै राम बाबू झा छथिन। अच्छा। आ जतऽ नहि कोनो प्रचार प्रसार होइ छै तऽ कई जगह भेल छै जे गेलियै आ ओतऽ प्रोग्राम होइ छै, ओ आदमी ओ श्रोता देखलकै तऽ कहलकै राम बाबू झा इएह छथिन। तऽ एहन बहुत जगह भेल छै, ओते तऽ याद नहि यऽ। स्पेशली हम लास्ट भाइजी से एक लाइन पूछऽ चाहबनि कि मिथिला मैथिलके लेल, जाहिमे कि आइ बहुत सारा कला अथी छथि जेकि बाहर रहै छथि, जेनाकि हमहूँ सब अखन महाराष्ट्र मुम्बईमे रहै छी, तऽ बहुत सारा लोक जखन अपन मिथिलाञ्चलके भऽ कऽ मैथिलीमे नहि कहि कऽ अगर हिन्दीमे अपन इंट्रोडक्शन दै छथिन तऽ हुनका सबके लेल की कहऽ चाहबनि कि मिथिला मैथिलके अपन जे भाषा छै ओ कहीं ने कहीं जे विलुप्त भऽ रहल छलैए, जकर कि अखन बहुत सारा मतलब कि कलाकार आबिकऽ या फिर जे भी अथी छलखिन ओकरा कहीं, आओर आइ जतऽ अपना सब उपस्थित भेलहुँ मैथिली मिलन समारोहमे, ओहोठाम जे मेन हुनकर जे मकसद छनि कि मिथिला मैथिल एक जुड़ल रहै हर जगह, आओर हुनकर जे मिथिला अपन जे मिथिला मैथिल छै से ओ आगू बढ़ैत रहै, तऽ हुनका लेल की कहऽ चाहबै दू लाइन अपना अथीमे? देखियौ राहुल जी, ओ तऽ हम ई कहऽ चाहब जे जे केओ जेना मिथिला मैथिल मिलन समारोह भऽ रहल छै, ई तऽ अपन संस्कारके उजागर करऽके लेल करै छी जे हमसब मिथिलाके छी, हमर ई संस्कार यऽ वगैरह सब किछु जानै छी भऽ रहल छै। रहलै बात जे केओ कोनो प्रोफेशनमे अगर हुनका अंग्रेजीसँ जीविका चलै छनि तऽ अंग्रेजी जरूरी छै, हिन्दी ओ काज कऽ रहल छथि तऽ हुनका हिन्दियो जरूरी छै। अगर अहाँ मुम्बइमे छियै तऽ बहुत जगह मैथिली जहन पब्लिक फील्डमे अहाँ जाइ छियै कोनो जरूरी नहि छै सब अहाँके मैथिलिए भेट जेता, बराबर। अंग्रेजियोमे अहाँ इंटरव्यू लै छियै, हिन्दियोमे, लेकिन अहाँमे क्षमता हेबाक चाही, तऽ ई बात छै। लेकिन अपना घरमे से ई प्रयास करू जे अपन मैथिली गीत सङ्गीत, अपन जे किताब छै, अपन जे संस्कृति छै, ओकरा सबके अध्ययन करी आओर अपन मैथिली भाषाके आगू बढ़ाबी। ताहिसँ की हेतै तऽ हमरो कल्याण हेतै, अहीं जेना चैनल खोलने छी तऽ अहीँके कल्याण हेतै। आब तऽ सब यूट्यूबसँ जुड़ल छै, बराबर, आओर सबके यूट्यूबसँ पाइ आबि रहल छै जे अहाँ जानै छियै, तऽ अगर ओ देखथिन तऽ ओहिसँ हमरो फायदा हेतै। तऽ ताहि दुआरे अपन भाषा अपन संस्कृतिके बचाबऽके लेल समस्त मिथिलावासीसँ आग्रह करबनि, निवेदन करबनि जे मैथिली गीत सङ्गीत सुनी, मैथिली किताब पढ़ी, आओर जतऽ जे मैथिलीके आगू बढ़ेबाक छै बढ़ाबी, आओर ओहिके सङ्गे अपन अहाँ जे करै छी से करू, कोनो दिक्कत नहि छै। बिल्कुल, जेनाकि भाइजीके कहनाम छनि कि अहाँ भले जे किछु भी करू, अहाँ अदर्स फील्डमे कतहु भी जाइ छियै तऽ अहाँके कोइ मतलब नहि, लेकिन अहाँ मैथिली जरूर बाजू अपना घरमे खास कऽ कऽ, आओर जे अपन अपन जान पहचानके छै तऽ हुनकासँ मैथिली जरूर बाजू। तऽ भाइजी अहाँके बहुत बहुत धन्यवाद अपने कि जेकि अपन बेशकीमती टाइम अपने एते बिजी शेड्यूलमे से निकालि कऽ हमरा सबके लेल देलहुँ। आओर जते भी यूट्यूबके व्यूअर्स छथि हुनका सब गोटेके इएह कहऽ चाहब कि अहिना कि हमरो सबके ऊपर आशीर्वाद बनेने रहू, एहि दुआरे कि अपने सब जे छियै से सबसँ बड़का छियै। तऽ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। संगे आओर भाइजी संग अहाँके राहुल जी सेहो बहुत बहुत धन्यवाद जे महानगरमे रहै छी आओर एक तरहके अहाँ स्ट्रगल कऽ रहल छी। जी आओर भाइजी। आइ हमरे अहाँ छोट छिन इंटरव्यू लेलहुँ आओर दोसरो कलाकारके लेलहुँ, तऽ एकरा लेल बहुत बहुत साधुवाद अपनेके जे अहाँ एहि कल्याणमे एते दूरसँ कार्यक्रम भऽ के भऽ रहल छै तकर बावजूद अहाँ कैमरा लऽ के आयल छियै आओर अपन इंटरव्यू हमरा सबके केलियै हँ। तऽ इहो एकटा मैथिलीके सेवे छियै जे ई चैनल चलतै तऽ हमरो सबके पहचान बनतै। तऽ खास कऽ कऽ के लेल जा रहल छी, काशी घुमलहुँ मथुरा घुमलहुँ, काशी घुमलहुँ मथुरा घुमलहुँ, घुमलहुँ चारू धाम, सबसँ सुन्दर एहि धरती पर अपन मिथिला धाम। सबसँ सुन्दर एहि धरतीपर अपन मिथिला धाम। कहू जय सिया राम, जय जय सिया राम। बहुत बहुत धन्यवाद राहुल भाई, राहुल मिश्रा जे चैनल अछि एंकर राहुल मिश्रा, एकरा अहाँ सब सब्सक्राइब करी, शेयर करी आओर एकरा देखी, अपन मैथिली गीत सङ्गीतके आगू बढ़ाबी। जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मैथिली, समस्त मिथिलावासीके।